साँझ में समेत मधेश केंद्रित दल के विद्यार्थी, युवा आ नेता कार्यकर्ता सब जनकपुरधाम के भानुए चौक में निर्माण होबय लागल आदिकवि भानुभक्त आचार्य के स्मारक के विरोध में प्रदर्शन केलक अछि। जसपा लोसपा जनमत सहितक विद्यार्थी नेता लोकनि साथे पार्टीक नेता सब समेत आइ साँझ में टायर बारि कऽ भानु चौक में प्रदर्शन करैत स्मारक निर्माण करऽ लागल विरोध में प्रदर्शन केलक अछि। ओ सब वीर शहीद अमर रहे सहितक नाराबाजी करैत स्मारक निर्माण के विरोध केलनि। एहि बीच दोसर मधेश केंद्रित दल तमलोपा स्मारक निर्माण के काम तत्काल स्थगित कऽ सहमति खोज जनकपुरधाम उपमहानगरपालिका संग आग्रह केलक अछि। तमलोपा के केंद्रीय सदस्य उमेश कुमार मंडल शहीद अथवा कोनो साहित्यकार के विवाद के विषय बनाकर समाज के एक दोसर से लड़ेबाक काम नहीं करत दुनू पक्ष के आग्रह केलक अछि। जनकपुरधाम में आदिकवि भानुभक्त आचार्य के शालिक बनेबाक विषय में विवाद भेल अछि तऽ निर्माण कार्य तत्काल स्थगित कऽ कऽ आपसी सहमति खोज सुझाव दैत हो। जानकी नवमी के अवसर पारि कऽ एहन विवाद करौनाइ पछाड़ी के मनसाई के विषय में समेत जनता सचेत होबय पड़बाक बतौलनि। जनकपुरधाम उपमहानगरपालिका एखन स्मारक से बेसी फोहर के व्यवस्थापन, नगरवासी के स्वास्थ्य आ पवित्रता के लेल काम करब आवश्यक रहल आ व्यवस्थापन में जुटब आवश्यक रहल तमलोपा के कहब अछि।